बढ़िया छै ताले लऽ के भागि जाइ छै। आहा। अब जाले एलियै एलियै दोकान पर से नाश्ता कऽ के तऽ की कहै छी, राम रामप्रीत जी, रामप्रीत जी छथिन, हुनकर कनिया सब्जी लैत रहथिन। अवारी कहाँ के है? बघारी। बघारी, बघारी। कहलकै जे अपने कतऽ आयल छी? नहि गेली नरक में। हम कहली घरे वाली भाई गेलन, की करू? बाप रे बाप, जुलुम भऽ गेलै तबाह। आब ओ कहलखिन नहि कुछ होतै तऽ हमरे जोरे चलू। हम कहली एहन भऽ नहि सकै छै, बुझली? हाँ। लेकिन आबैत आबैत कहीं पता नहीं चललै। सरकार घरवाली के छोड़ू, घरवाली फेर होबे करतै। एहिमे से 2 गो जिलेबी, एगो रसगुल्ला, एगो केरा आ खीर दऽ दियौ। पत्नी के नहीं लाता नहीं मिलत। अरे अहाँके जे लाइसेंस लेबै तब ने भेटत। तब की करियै? ओए होए होए। कनतै ना कनिया लग कहाँ कोनो, हमरा तऽ सबसे चिंता है कि ब्याजी। हाँ जी। बड़का छोरा वो सुतल है। अच्छा, बड़का छोरा सुतल है? हाँ। अच्छा। आ एगो छोरा वो सुतल है। ओ। आ 2 गो छोरा यो है। अच्छा, सब झपलाई हो। ई छोरा सब हेरा जैतै। चलते। चलते माने हमर खते गायब हो गेलै। आ पाइ छोड़बै तऽ कहाँ से छोड़बै? के सरोजनी हे आई के कहै छी, बाप रे बाप, की कहै छी मालिक? आब तऽ वो तऽ अहीं कहबै, हम ओहिमे की कहिए? लेकिन हमर कनिया जे छै से एकदम मस्त सुंदर। आह, देखे में बड़ा फिट। अच्छा। आ साड़ी पहिरने छीट। छीट। आहा। आ लगल ठोर में एक मोट के लिपस्टिक। यो तरतरा के। आ 4 गो बेटा। बेटा। अच्छा। बेटा के की नाम? बड़का छोरा के नाम चथरुआ। आहू सबके गांव में होते नाम फेकना छै कि नहीं भाई? फेकुआ, धौआ, मंगला, शनिचरा। आ हम धरी तो कोन बड़का नाम, कोनो खराब नाम तो नहीं है। लड़की सबके? लड़की के नाम पिंकी, रिंकी, मरलहिया, जरलहिया है काजी। हाँ। अपनो बेटा के नाम जे मर्जी भेलै से रखली, बुझली? हाँ। की कहै छी, पहिला बेटा जो भेलै तऽ बड़ा सुंदर घरे भेलै। तेलक सुंदर से सुतल भी है बेचारा चैन से। चथरुआ भेल तऽ सुंदर घर ही भेल, बढ़िया। हाँ। की कहै छी, सुनील जी के कनिया। उ की कहलखिन? जे हमरा कहलखिन जे सुनू ने मेहमान जी, जाले में जो होते रुपया मिलत, वही फेरी के चक्कर में गाड़ी तो मंगवलियै। अच्छा। महादेव चौक तक, महादेव चौक पर गेलै ताले धिया पुता भऽ गेलै। अरे जाले नहीं पहुंचे पड़लै ने। नहीं जाले भेलै, नहीं घर भेलै। ओकर नाम भेलै महादेव पर, ओकर नाम धऽ देली बिचला, ओ बीचे रास्ता पर भऽ गेलै। 2 गो बेटा भऽ गेल। क्यों नुनू जी? मालिक की कहै छी? हाँ। छोटू सर हमर है कि नहीं? देखलियौ ने आब घुमा हमर सर कऽ। ए छोटू जी, बहिन हेरा गेलो जनिया तू ही। मालिक की कहै छी? नहीं हेरा गेलै तऽ की करबै आब? हेरा गेलै तऽ खोजे पड़तै कि ओहन सुनक छोड़ देबै? नहीं नहीं, केना छोड़ देबै कहू? नहीं तऽ? कहीं सरोजनी सबके माया लगतै तऽ मालिक। हाँ। तेसर बेटा के नाम घिचला। ई घिचला केना भेलै भाई? छौड़ा हाली होबे नहीं करै। विलम्ब लगै छै। विलम्ब कऽ देलकै जे 9 महीना के भऽ गेलै 11.5 महीना। हमरा बड़ा परेशानी बुझाय। की करियै? आ भनसो बना के नहीं दे खाय लेल। तऽ की करियै तऽ? हमरा सब दिन गरियाबे कि रे भोगिया लऽ चल जल्दी हमरा। हम कहलियै ठीक है, आब काल्हि खुन व्यवस्था करबै। लेकिन की कहू, हम कहलियै एगो ए, उपाय कही करू। ने रे, हाँ कही ने। टंगड़ी पकड़ के आ ओकरा हॉस्पिटल में खिंचवा देलियै। अच्छा अच्छा। देले तब? ओकर नाम पर ले घिचला। अच्छा। आ एगो छौड़ा सटलवा है पंचर अभी गुरकते है। केना मानू? ठीक है, 4 गो बेटा है, बढ़िया है। आ एगो यो बगल में। अरे हेरा गेलै दैया गे, अरे हेरा गेलै दैया गे, अरे हेरा गेलै दैया गे।